छौ दादा के बजेने आबै हमारे छौ बेटा जो तकर बाद बुलिया के दिखा देती हां दादा के तू बजेबही रे दादा के की करतौ दादा की करतौ तोहर दादा हमरा रे की करतौ की करतौ हमरा तू मार खेबी ना बुढ़ा के कह कह हमरा केहन मानने छलो बुढ़बा केहन मानने छलो पलछुक ना नहीं तोरा याद हौ बिचल गेली माइल जो बुढ़बा बजा के के देखो कि की करे बुढ़ा बुढ़ौरा की करो हम आबै छौ अखन। लागल जो बजा हाँ हम आबै छौ लो अंगने में। हाँ, जो जो। देखै छी हम बुढ़बा की करे है हम देखै छी एकोटा पाबनि तिहार नहि होता हटा हटा जेटा जेटा एना कथी ला करै छथिन एना कथी नहि ला होतै करै पाबनि छथिन तिहार घरमे कैला देख के साधु कैला साधु अपने तऽ नहि पाबनि तिहार करै छथिन कम से कम पुतहु जे करै छनि तऽ ओकरा सपोर्ट करथिन ने साथ देथिन ने आँय एना जे सब कुछ फेकै छथिन पाप हिनके चढ़त हम जे अगर बुझलखिन अहाँके ने? साउस जे रहिती न तऽ झोटा पकड़ कर पट्टा बाहर कर दी तऽ हमरो नाम नहीं एहन सास कतौ ने देखली हर जाय बाप रे बाप केना अबा दादा अबा की भेलै बौआ रे हते काक न पुलिया केना के नहीं कर आँय, की कहै छलू मैं हमर जितिया पावन के है ना हाँ। तैले मना कोले कोई किया केला तू जितिया अरे पावन बाप रे बाप मना किया करै छै अहाँ कोनो पाबनि नहि करै छै आ करै छै तऽ मना किया करै छै रे बुढ़बा बुढ़ौरा फेर हाथ नहि तक छोड़ै ले आय आय मोगिया के घर में दैला जुड़ै ना हो पैसा नहीं रहे कोनो चीज कछु आने ला हे कन्या ई बना के हमरा दिया ऊ बना के दिया त पैसे नहीं आय आ खाई ई जितिया पावन करे ला बड़ पैसा आवे हां तोरा पैसा एहिसँ बढ़ि के कोनो नहि छै पेटे नहि छै सब चीज सबसँ बड़ा छै अपने बाल पाबनि बच्चा ला नहीं लोग कल है जितिया पावन हाँ अपना छह तऽ नहि बेटा ला करै नहीं पुतहु के बढ़ावा दै छी बढ़ावा टांग पकड़ के दै छी सिया तो इहे पुतहु टांग पकड़ हमरा के के घिसिया घिसिया, इहे तोरे पोता घिसिया। हमरा क्या माला ना उया पेट छे दाग ना तोल दाग हमरा बताओ हमरा बताओ रे हमरा बताओ हमरा बताओ हर दबा के मिर्चाई आया कन सबके हर हरे बाप रे बाप। सबके हर हरे हमरा घर में पावन तिहार नहीं होते एक बेर ने मना करबै करऽ दियौ बस लाख नहि होतै। पोता ला करै छै ने केकरो ला करो हमरा नहीं मतलब आय कथी है ई केला से कथी 100 साल जीता है जहिया मर करते वहिया मरबे करते मरबे करते रे बाप। ये ना किया तू कॉलेज सुनथिन छी ने, आय एना कथी पावन ला तिहार करै के दिन में एना छथिन, जल पाबनि तिहार किया करै तऽ करता करै है देथिन। खस कुशल मंगल से बुझलखिन आँय, एना नहि जे तोला तो और तू बुल पुलान छी तोला तो और समझाबै के चाही जे कनिया एना चलू ओना चलू आँय, आ तू यहाँ जे एना करबी तऽ के फेर के समझाबै वएह तऽ वला बात छियै एना नहि करत पूजा पाठ नीक जकाँ एको रत्ती करैत ज्ञान नहि दै छै तू तो और ज्ञान दैती हमरा माय के कहती जितिया पाबनि एलै कनिया अहाँ जितिया पाबनि करू छह बेटा ले छह बेटा के छमांग अरे रहत बाप। आँय, आ तब तू एना कह करबी तऽ नीक लगतौ लोक सब की हुनका कहत तऽ पेट छै पहाड़ जे भरि भरि थरिया के जे खाइ छै ने तऽ ओ हुनका पेटे नहि छै बुझथिन तऽ हिनका पोता होके समझाबै छनि आबो ई ज्ञान सिखथिन ने आँय पूजा पाठ के नियम की होइए नहि होइए एना जे सबटा सामान जे फेंक देलखिन हँ कथी हम कते पूजा बड़का पाठ अपमान होलन से कथी हम पूजा पाठ के नियम सिखिए कथी सिखिए कोई हमरा सिखेलकै अच्छा कोई हमरा नीक जिका कुछ कहै है सब दिन तऽ हमरा से लड़बे करे हम लड़ाकू छियै तऽ जेहने हमरा बनेलकै तेहने हम बनलियै हम कथी करियै हे तऽ तू तऽ जेहन बनल छी तेहने ने बनबही आँय, बात कलैया सहिए कहै छी बौआ सहिए तू बता रहल आब जे भेलै से देखी। भऽ गेलै कचका बाँछ के जेना मोलबी तेना मूले है बुझली कि नहि तऽ तू छुलू में तू कोनो पाबनि तिहार केली नहि कोनो व्रत नहि केली एगो छोमबाली तक नहि केला मंगलबाली तक नहि केला तऽ जे तू जितिया पाबनि के बारे में तू की जानबी आँय से तऽ सही कहै छी बच्चा सब जितवाहन लऽ कऽ बाबा के महिमा अपना पाल छै बुझली कि नहि रे बौआ हल घर में हल औलत कले है गन जितिया पाबनि सही कहै छी हम पाबनि तिहार के बारे में कुछो नहि जानै छी कोनो पाबनि तिहार आइ तक नहि हम केलियै नहि केलियै तऽ केना बुझबी तू केना बुझबी आ पुतहुओ कहले तो होला तू मना कऽ लै छी हम नहि बुझै छलियै आब तू कहले तऽ बुझलियै ने तऽ तेना के तोहर मतार हमरा कहाँ समझा कऽ बुझ- कहै कहियो कहै हाउ हमर माय की जाने गेलै हमर माय तऽ नया कनिया मनिया है कन अच्छा तोला नहि समझाबै के चाही कनिया देखो गलती भऽ गेलै हमरासँ तू कहाँ ना करे छ हमर पोता लग नहि जितिया पाबै नहि हँ अच्छा तऽ कर कर तोले बाल बच्चा के लिए नहि कहले हँ तोले पोता के कर बेटा के कर लिए नहि कहले नीके हँ। सुखे कर हम नहि कुछो कहब नहि की चाहै छी बेटा पोता के क्षमांग नहि अरे लहे बाबू हम तऽ चाहै छी हमर बेटा पोता जुग जुग जिए हजारो साल जिए हमर पोता के नहाय तो केस नहि टूटे इएह हेबाक चाही जखन बुझलखिन? जाके बुढ़बा। घर में एलियन माँ तऽ माये ने सिखेथिन रहे बेटी के आ आ तऽ अपने तऽ सिखेलखिन ना हम तऽ नैहर से जे सीख के एलियै से हम करै छी आ छोट छोट बात ला तू झगड़ा ठीक है मिर्चैया वाली अब अहाँके सास सुधरि गेलक हँ आब सासके कदर करियौ आ सास पुतोह पुतहु के कदर करब। कर हमहूँ देखै छी तऽ अगला साल से जियब जीता जिंदगी रहब तऽ हमहूँ करब। ई 100 साल जीथी, अभी ई टनगर छथिन। हाँ हे दादी, छोट छोट बात ला नहीं झगड़ा कली हमरा। अच्छा रे माय बाबू, नहीं बुझली कि नहीं नहीं? झगड़बो, नहीं। बेटा के बियाह क के आनने छै पुतोह के घर में, तऽ बुझी पुतोह के नहीं हम घर में आनलू, बेटी के आनलू। अरे बाप रे बेटी बाप। छमान मानली पुतोह के तऽ तोले माय छमान मानतो पुतोह। सही बात, सही बात कहै पोता अहाँके। भऽ कऽ हमर आँखि खोलि देले रे बाप रे। एते उम्र भऽ गेल तब ने बुझे एगो बच्चा कनी सब मनी तू हमहूँ तऽ हमरा छीकैत कुछो रहै नहि छियै। सुखेले। हमहूँ कनी मनी स्कूले में छीकैत रहै छी, हमरा छजी पढ़बैत रहै तें छीक जाइ छी। बड नीक, बड नीक। बुझलियै कि नहि? एनाहिते के आगे बढ़। की छचकलै बोल बाबू, हम झूठ कहलियै? आँय, अरे छोट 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 बात खातिर देखै छियै हल घरमे छौछ पुतोहमे झगड़ा होइत रहै। आँय, किया करबै यौ बिना मतलबके झगड़ा झाँटी? आँय, किया करबै? अरे ई सबके कारण छै अहाँके भवंश नहि हैत। घरमे झगड़ा झाँटी केलासँ भवंश नहि हैत, कालके वासना भऽ जायत घरमे, कहियो लक्ष्मी घरमे नहि आयत। ताहि दुआरे अपने सबके कहै छी, अरे बूढ़ पुरान छी, छाउछ माय छी, छाउछ माय जकाँ रहियौ। अरे बेटी पुतोहके अहेँके नियम बनै छै कि अहाँ बेटी पुतोहके समझैयौ बुझैयौ, एहि तरीकाके चलू। आँय, आ झगड़ा झाँटी करबै तऽ केना चलतै दुनिया, केना चलतै संसार, केना बचतै? आँय, ताहि दुआरे अपने सबके कहै छी जे जेहन गलती हमर दादी केलक ओहन गलती अहाँ सब कखनो नहि करब, कखनो नहि करब। बेटाके जे बियाह कऽ लै छी तऽ ई नहि समझियौ हम पुतोहुके घरमे लाबै छियै, अरे बेटीके घरमे लाबै छियै से समझियौ। आ पुतोहुके बेटीके दर्जा देबै तऽ पुतोहुओ अहाँके मायके दर्जा देत, कहियो झगड़ा झाँटी नहि हैत। एहन गलती कखनो नहि करब जेहन गलती हमर दादी केलक हन।